समधिनी स्टेज पर चढ़ि कऽ एना कऽ सेल्फी लेलकै मोबाइल लऽ कऽ, तऽ नीचाँमे बैठल कुर्सी पर समधि गमछा लऽ कऽ मुँह झाँपि लेलकै। हँ, ई घटना बनावटी नहि कहि रहल छी, सच्ची घटना कहि रहल छी। ओहि बरियातीमे हमहूँ रहियै। स्वयंवर मंच नहि होइए, ओहिपर जे है से एलै कनियाके मम्मी तऽ आशीर्वाद दै लए, तऽ आशीर्वाद देलकै, तऽ आशीर्वाद दऽ कऽ चलि अबितै ने, तऽ से नहि, तऽ खाड़ भऽ कऽ ओहिठाम एना कऽ मूड़ी झुका कऽ स्टाइल से सेल्फी लिअ लगलै। आब ई दृश्य देख कऽ जे लड़काके बाप रहै, हुनकर समधि भेलै, ओ रहै नीचाँमे कुर्सी लगा कऽ बैठल पंडालमे, आ ओ पुरना ख्यालके आदमी, ओकरा नहि देखल गेलै, तऽ कन्हा पर गमछा रहै तेना कऽ मुँह झाँपि लेलक। आब अगल बगलमे जे बैठल रहै से सब कहलकै, हे तू केला मुँह झाँपि लेलक? जकरा मुँह झाँपक चाही से तऽ उघारि कऽ देखै छियै सेल्फी लऽ रहलै। तऽ ई कहै, की करबह, हमरा सब देखने छी सब दिन कि समधिके अगाड़ीमे समधिनी ओनाहिए नहि अबै छलैए। धोखा धोखी जे सामनेओमे आबऽ पड़ै छलै कोनो कारणवश या चलि अबै छलै धोखा से, तऽ चट दऽ मुँह झाँपि लै छलैए। आब जे हइ से देख लह, पूरा स्टेज पर चढ़ि कऽ एकदम जे कपड़ा तऽ तेहन पहिने जे देखते छह, पेट पिट्ठी पोखरा सब एनाही उघार आ सेल्फी लऽ रहल। आ ओकरा नहि भेलै शरम, तऽ हम की करबै? हमरे नहि देखल गेल तऽ हमही अपन मुँह झाँपि लेली। एनाही एकटा महाशय छथि हमरे गामके, नाम नहि बतायब, नहि तऽ फेर जे से घबरा जेतै। ओ हमरा कहैत रहए कि यौ की कहै छी, हम जे बोलू निकलै छी अपना घर से रोड तक जाइ छी तऽ गर्दन नीचाँमे झुकौने जाइ छी। हम कहलियै, हे गर्दन के लिए नीचाँमे झुकौने छी? हम कहलियै, भऽ सकै कोनो भऽ सकै कतहु पैर चुकि गेल या कोनो एहन भऽ जाइ है जाहि कारणसँ लोक एना करऽ पड़ै है। तऽ की भेलै, कोनो विशेष एहन कोनो बात भेलै? से कहलै, नहि बुझबे करै छी जे सड़क है गाँववला, ओहिसँ अन्दर एकटा गली निकालल गेल है, ओहिमे से अपने सबके तरफसँ निजी जमीनसँ गली देल गेल है, आ ओहिमे सबसँ पछाड़ी हमर घर है से देखबे करै छी, आ हमरा सबके दियादी नमहर, ओहिके बाद ओहि रोडसँ लऽ कऽ ओतऽ तक ओतऽ सबके घर है, हमर लास्टमे घर है। सब दियादीमे सबसँ जेठ हमही छियै। तऽ एम्हरका जते कनिया भेलै सब भावोए भऽ गेल। आब ओतऽ अपना घरसँ जे निकलली आ रोड तक एली तऽ एक पर एक मीटिंग होइत रहै। केकरो कोइ देख कऽ कोइ मुँह नहि झाँपलक, नहि ले नहि शरम नहि लिहाज विचार केलक। आब केकरा केकरा कथी कहबै आ केकरा समझेबै? तऽ अपने मूड़ी गोति लेली आ मूड़ी गोतनहे गोतनहे रोड पाबि कऽ गर्दन सोझ केली। हम कहलियै, हे कोनो भारी बात नहि है, एनाहिए जे सब चलैत रहल तऽ ओ दिन दूर नहि जे पहिले जनी सब जे घरसँ निकलै छली तऽ साड़ी सरिया लै छली। ओना तऽ एहनका साड़ी आ ई जे पोखरा देखायवला आङी पेन्हाइ नहि छलैए, पिट्ठी पोखरा देखायवला, ओहिके बादो जे साड़ी सरिया लै छलै कि रास्तामे के भेँट भऽ जायत, के नजर पड़ि जेतै, मूड़ी पूरा झाँपि कऽ ताहिके बाद जखन के कोइ नजर एलै झट दऽ मुँह झाँपि लै छल। लेकिन आब ओ तऽ रहलै नहि ओ सिस्टम, जनी सब तऽ आब मुँह झपती नहि। तऽ जे मर्दे पुरुषके विचार हेतै या नहि देखल जायत या आँखिमे शरम हेतै तऽ कन्हा पर गमछा रखने रहत जे या नहि देखल जेतै, तऽ मर्दे पुरुष अपन आँखि मुँह झाँपि लेत।